जय मिथिला। हम जी ललित नारायण झा अपने लोकनिके स्वागत कर रहल छी दरभंगासँ। मिथिला जे छै से चाहे ओ विनिर्माणके क्षेत्र होय या फेर अलग अलग दिशामे जे छै से नव गाथा लिखबाक लेल तैयार छै। हमरा सब एखन मिथिलाके विभिन्न जिलाके जे नव नव चीज भऽ रहल छै तकरा ताक हेर अर्थात तकर खोजबीन करबामे जे छै से हमरा सब एखन घुमि रहल छी। सम्प्रति एखन दरभंगा पॉलिटेक्निक परिसरमे जे बिहारके दोसर तारामण्डल बनि रहल छै, जे दरभंगामे बनैवला जे प्लानिटेरियम छै तकर एहिठाम अपने पाछाँ जे छै से विजुअल्समे देख रहल हेबै, ओकर काज अन्तिम चरणमे जे छै से पहुँच गेल छै। 31 मई तक एकर जे काज छै तकरा पूर्ण कऽ लेबाक बात छै आओर ओहिके बाद जून जुलाइमे एकरा आम लोकक लेल खोलि देबाक जे छै से बातचीत भऽ रहल छै। बिहारके ई दोसर तारामण्डल छै, दोसर प्लानिटेरियम छै आओर एहिमे अगर बात करी तऽ बिहारके अत्याधुनिक सुविधासँ लैस ई तारामण्डल बनायल जा रहल छै, जाहिमे 150 प्लानिटेरियममे सीट राखल गेलैए आओर 300 सीट जे छै से ऑडिटोरियममे राखल गेलैए। बिहार सरकारके विज्ञान आओर प्रौद्योगिकी जे मंत्रालय छै तकरा अधीन ई तारामण्डल अबैत छै आओर 2 फेजमे एकर काज भऽ रहल छै। प्रथम जे फेज छै ताहिमे 73 करोड़ 73 लाख 60 हजार आओर 360 रुपैआके लागतसँ जे छै से एहि खास कऽ ई तारामण्डल जे छै तकर निर्माण आओर कुल मिलाकऽ जे ई परिसरके डेवलप करबाक जे बात छै से 164 करोड़के बजट छै। तऽ कुल मिलाकऽ ई जखन फुल फ्लेज्ड अगर अपन पूर्ण मूर्त रूपमे आबि जेतै तऽ विज्ञान प्रौद्योगिकीके क्षेत्रमे एहिठुनका जे युवा सब छथि से सब अपन बेहतरीन काजके जे छै से एहिठामसँ आगाँ बढ़ा सकैत छथि। ओकरासँ इतर हमरा सब कलकत्ता, दिल्ली या पटना या अलग अलग शहरमे बहुत जगह प्लानिटेरियम जे हमरा सब देखै छलियै ओ चीज जे छै से हमरा सब अपन घर आङ्गनमे दरभङ्गामे जे छै से हमरा सब ओ सब चीज देख सकैत छी। खगोल आओर खगोलसँ जुड़ल जे चीज सब छै, जे जे अन्तरिक्षके जे रहस्य सब छै तकरा सबके आम लोकके बहुत सहजतासँ जे छै से एहिमे देखायल जाइत छै आओर एकटा रोमाञ्चकारी खगोलीय जगतके जे एकटा रोमाञ्चकारी घटना हेतै, चाहे ओ कोनो स्पेस जे सैटेलाइट कोनो स्पेसमे देल जाइ छै तकरा कोन हिसाबसँ छोड़ल जाइ छै, ग्रहण अगर चाहे चन्द्र ग्रहण होइ, सूर्य ग्रहण होइ या फेर आकाशीय जे कोनो घटना छै ताहि घटनाके हमसब बहुत सहजतासँ जे छै से प्लानिटेरियममे देखै छी। आओर जखन ई फुल फ्लेज्ड जे छै से एकर निर्माण भऽ जेतै तऽ एहि क्षेत्रमे जे छै से रोजगार सेहो भऽ सकैत छै, चाहे प्रत्यक्ष वा अप्रत्यक्ष हम कोनो तरहक रोजगारके बात करी तऽ ओ दुनू रूपसँ जे छै से ओ रोजगार एहिठाम हेतै। आओर कुल मिलाकऽ ई एकटा बेहतरीन इनिशिएटिव छै। आओर एहिसँ पूर्व हमरा सब I T पार्कके अपने सबके देखेने छलहुँ हेँ, एम्सवला जे वीडियो छै सेहो अपने सब तक पहुँचत जे एम्समे मिट्टी भराइ माटि भराइके काज कोन तरहक छै। आओर ई बाहरके दृश्य छै बिरल ई अहाँके दरभंगा प्लानिटेरियमके आओर दरभंगा पॉलिटेक्निक जे परिसर छै ताहिमे 3 एकड़के जे जमीन छै, भूभाग छै, ताहिमे एकरा डेवलप कयल जा रहल छै। हमरा सब चलै छी दोसर भाग एकर ऊपर के दिशामे आओर ओहिठुनका की केना स्थिति, की केना ओहिठाम कंस्ट्रक्शनके काज चलि रहल छै से अपने सबके देखायब। कारण एहि दुआरे जे 12 दिसम्बर 2019 एकर काजके शुभारम्भ भेल छलैए आओर 21 जून 2021 के एकर कार्य समाप्तिके अवधि एकरा राखल गेल छलै, एकटा डेडलाइन। लेकिन चूँकि जेना अपने सब जनै छियै जे 2 साल कोरोना महामारीके चक्करमे बहुत रास काज नहि भऽ सकलै, लेकिन तथापि ई जे छै से आब अपन अन्तिम चरणमे एकर कंस्ट्रक्शनके काज छै। आओर अन्दरमे जेना हमरा सबके पता लागल जे पर्दा लगेबाक सेहो काज चलि रहल छै। ऊपरमे अहाँ सब देख सकै छियै जे एकर जे जे गोलम्बर छै तकरा अलग रूपसँ जे छै से एहिमे लोहाके जाल दऽ कऽ ओहिके बाद ओहिपर जे छै से ढलाइ कयल जा रहल छै। तऽ कुल मिलाकऽ जे छै से एहिठुनका जे स्थिति छै तकरा एकटा अद्भुत रूपमे जे छै से प्रस्तुत करबाक कोशिश कयल जा रहल छै। आओर चलै छी हमरा सब ऊपर आओर ओहिके बाद ओहिठुनका जे स्थिति छै ताहिसँ अपने लोकनिके परिचित कराबै छी। रामशिला हेल्थ केयर हॉस्पिटल अत्याधुनिक सुविधासँ सुसज्जित मधुबनी जिलाक उत्कृष्ट अस्पताल, जाहिठाम हृदय रोग, किडनीक समस्या, हड्डी रोग, शिशु रोग सहित समस्त गंभीर बीमारीक इलाज कयल जाइत अछि। आपातकालीन सुविधाक संग संग 24 घंटा महिला डॉक्टरक उपलब्धताक बीच ICU, NICU, ventilator, operation theatre सहित उत्कृष्ट लैबक व्यवस्था मौजूद अछि। अब हमरा सब कनेक आगाँ एलहुँ हँ और एहिठाम जे छै से छतके स्ट्रेंथनिंग भऽ रहल छै और जगह जगह एयर वेंटिलेशनके एहिठाम अहाँ देख सकै छी 1 2 3 4 5टा एहिठाम एयर वेंटिलेशन हमरा सबके देखना जा रहल अइ। आओर नीचाँमे एकटा मोटका तिरपाल नुमा जे छै से चीजके मैट डालि कऽ ताहिके बाद एहिपर जे छै से ढलाई के एकटा अलग रूप जे छै से देल जा रहल छै। जे बेस छै ओ बेस ऑलरेडी तैयार छै, लेकिन ओकरा बाद फेरसँ एहिपर मैट दऽ कऽ फेर पुनः जे छै से एहिपर एकटा ढलाइके प्रक्रियाके पूरा कयल जा रहल छै। आओर आगाँ हमसब सेहो चलै छी आओर ओहिठाम जे एकर गोलम्बर छै एकर प्लानिटेरियमके, ओहिपर जे एकर सेकेंड थर्ड कोट की केना भऽ रहल छै सेहो अपने सबके देखेबाक कोशिश करब। अब हमरा सब प्लानिटेरियमके जे गुम्बद छै ताहिके प्रायः ऑलमोस्ट जे छै से एकर ऊपरी भागमे आबि गेल छी। आओर एहिठाम देख सकै छी सैकड़ोके संख्यामे कारीगर छथि जे काज कऽ रहल छथि। कहबे केलहुँ हँ जे एकटा बेस तैयार केलाके बाद ई वाटर प्रूफिंग एकटा शीट छै, तऽ शीटके ओछा कऽ ताहिके बाद पुनः जे छै से एहिपर ढलाइके काज एक बेर फेरसँ सेकंड कोट एकर कयल जाइ छै। आओर अगर एकरा हम एहि गुम्बदके गोलम्बरके अगर बात करी तऽ एकर जे स्ट्रक्चर छै ओ स्ट्रक्चर पूरा ढलाइ भऽ कऽ ठाढ़ छै। ताहिके बाद देख सकै छी जे मोटगर मोटगर लोहाके जे छै से बीम बना कऽ ओहिके बाद ओकरा फेर अलग अलग खाँचामे दऽ कऽ पुनः जे छै से ओहि ओकरा आओर स्ट्रेंथनिंग करबाक, ओकरा आओर मजबूत करबाक काज एहिठाम चलि रहल छै। तऽ कुल मिला कऽ एकर जे मजबूती छै, एकर मजबूतीके आओर मजबूत बनेबाक काज एहिठामसँ, आओर कहि सकै छी जे ई एकटा ऐतिहासिक परिकल्पना छै। खास कऽ अपना क्षेत्रमे मिथिला क्षेत्रके लेल जे छै से ई एकटा ऐतिहासिक कंस्ट्रक्शन, ऐतिहासिक एकटा ई इमारत अहाँ कहि सकै छी जे ठाढ़ भऽ रहल छै। जे चीज हमसब परिकल्पना कहियो नहि कऽ सकै छलहुँ हँ जे अपना गाँव घरमे एहन तरहक चीज हमरा सबके देखैके भेटत, से कमसँ कम एहिठाम हमरा सबके एकटा स्वप्न साकार या स्वप्न परियोजना जकरा कहि सकै छियै, तऽ ओ एकटा ड्रीम प्रोजेक्ट हमरा सबके एहिठाम भेट रहल अइ। आओर निश्चित रूपसँ जे छै से अबैवला समयमे हम सहयोगी कहबनि कि कनेक ई परिसर जे छै 3 एकड़के, तकर आओर जे दोसर दोसर इलाका सब छै तकरा सबके सेहो कने चारू कातसँ ओकरा सेहो कने देखाबै जे कोन तरहसँ एहि जगहके, एहि क्षेत्रके डेवलप कयल जा रहल छै। आओर निश्चित रूपसँ जे छै से ई एकटा बेहतरीन इनिशिएटिव कहि सकै छी बिहारके ई दोसर तारामण्डल छै। आओर अपनेके कहबे केलहुँ हँ जे 164 करोड़के जे छै से लागतसँ एकरा दो फेजमे एकर दू फेजमे एकर काज हेतै, जाहिमे 73 करोड़ 73 लाख 60 हजार 331 रुपैआके पहिल फेजमे जे छै तारामण्डलके निर्माण भऽ रहल छै। आओर कतेक शानदार एकर परिसरके ई एकटा कंस्ट्रक्शन कयल जा रहल छै। तऽ ई कुल मिलाकऽ जे छै से एकटा बेहतरीन एहिठामसँ परिकल्पना हमरा सब देख सकै छियै। 80% 90% काज लगभग जे छै से भऽ गेल छै। डेडलाइन एकर पहिले छलैए जे कहबे केलहुँ हँ 12 जून 2021, लेकिन 31 मई तक एकरा कोनो भी हालमे जे छै से एहि जगहके पूरा कऽ लेबाक छै। आओर एहिठाम देख सकै छी हम सहयोगीके एकटा आओर चीज कहबनि जे एहिठाम जे देवाल सब छै, एहि देवालमे जे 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 ढलैया छै ई सब तऽ छैहे, ओहिके बादमे जे छै से एहिठाम सपोर्ट दऽ कऽ एहिठाम लोहाके एहिठाम शीट जेना टाइल्स या फेर ईंटा हमरा सब कोनो देवालमे चिपकाबै छियै तऽ ओ लोहाके जे छै से ईंटा एहिठाम लोहा नुमा छै आओर तकरा एहिठाम जे छै से पूरा देवालमे लगायल जाइ छै। एकर मजबूतीके ध्यानमे राखैत जे आखिर एकर जे मजबूत पक्ष छै ओ कोन तरहक होइ, आओर ओहि तमाम चीजके ध्यानमे राखैत जे छै से एहि चीजके निर्माण कयल जाइ छै। हमरा सब कोशिश करै छी जे एकर अन्दरके जे भाग छै ओहोमे हमसब जाकऽ ओहिठुनका वस्तु स्थिति अपने लोकनिक लेल ओहिठामसँ निकालि कऽ आनी, ओकरा लऽ कऽ आबी। मेडी वर्ल्ड अत्याधुनिक सुविधा सँ लैस विश्वसनीय ट्रॉमा सेंटर, जाहिठाम ICU, CCU, NICU, emergency operation theatre, ओपीडीक संग संग उत्कृष्ट लैबक व्यवस्था अछि। अनुभवी डॉक्टरक पैनल और चौबीसों घंटा महिला डॉक्टरक उपलब्धताक बीच समस्त गंभीर बीमारीक इलाज कयल जाइत अछि। अब हमरा सब तारामंडल के अंदर के साइड में आबि गेल छी और एहिठाम अपने सब देख सकै छियै जे एकरा ओएह जे पर्दा छै ओहि पर्दासँ एकरा कोट कयल जा रहल छै, व्हाइट कोटिंग एकरा कहि सकै छियै, जे पर्दा लगा कऽ कयल जा रहल छै। आओर पूरा हालाँकि ऊपरमे जे छै चाहे ओ इलेक्ट्रिक जे एकर लाइटवला जे कोनो काज हेतै ओ स्ट्रक्चर ठाढ़ कयल जा रहल छै। ओहिके बाद ए सी वला पाइप सब इत्यादि इत्यादि अलग अलग जे छै से साज सज्जा जे आवरण छै एकर सबटा ओकर स्ट्रक्चर एहिठाम कमसँ कम ठाढ़ कऽ देल गेलै। हालाँकि लाइटिंग एखन एहिमे नहि भेलैए, कारण ई कहबे केलहुँ हँ जे एखन लगातार काज चलि रहल छै आओर ऊपरमे काज सब चलि रहल छै, बहुत रास मैकेनिक काज चलि रहल छै। ई सीढ़ी छै जे जखन ई बनिकऽ तैयार भऽ जेतै तऽ इएह सीढ़ीसँ हमसब ऊपर जा सकै छी। आओर एहिठाम आगाँ हमसब कोशिश करबै जे कनि ऊपर तक चली। हालाँकि जे छै से एहिठाम बहुत रास एखन सीमेंटेड काज भऽ रहल छै, जे टाइल्स सब छै से सब लगेबाक काज चलि रहल छै जगह जगहपर, तऽ तेँ ओहि रस्ताके आगाँ अवरुद्ध कऽ कऽ राखल गेल छै, जाहिमे पर्दा लगेबाक काज सब चलि रहल छै। तऽ कुल मिलाकऽ जे छै से ई एकटा बेहतरीन परिकल्पना, बेर बेर कहि रहल छी जे एकटा बेहतरीन इमारत मिथिलाके लेल एकटा बुनियाद ठाढ़ कयल जा रहल छै, आओर जाहि बुनियादसँ जे छै से हमसभ एकटा अबैवला समयमे एकटा बेहतरीन चीज मिथिलाके हमसभ देख सकै छियै एहिठाम। आओर फिलहाल जे छै से एखन अन्दर काज जे छै से चलि रहल छै, ताहि दुआरे अन्दर खोलल नहि गेल छै, लेकिन जखन एकर कंस्ट्रक्शन पूरा भऽ जेतै, आधिकारिक रूपसँ जखन हमरा सबके एहिठाम बजायल जायत, तऽ ताहिके बाद जे अन्दरके स्थिति छै या एकर जे इनॉग्रेशन, एकर जे शुभारम्भ हेतै, ताहि कालके जे स्थिति हेतै सेहो हमसब अपने सबके लऽ कऽ आयब। लेकिन ई एकटा जे काजके डेवलपमेन्ट छै से ई खबरि अपने सबके लेल, आओर एहि रिपोर्टिंगके माध्यमसँ अपने सब देख सकै छियै जे कतेक शानदार जे छै से एकटा मिथिलाक भविष्यके इमारत एहिठाम ठाढ़ भऽ रहल छै। आओर उम्मीद करै छी जे मिथिला डेगमे डेग मिलाकऽ जे आकाश गङ्गा छै, जे खगोल छै, तकरा अपना घरमे घटैत जे छै से ओहि तमाम तमाम जे खगोलीय घटना छै, तमाम जे ब्रह्माण्डके जे जे रोमाञ्चकारी चीज छै, जे रहस्य सब छै, तकरा हमसब अपना घरमे बैसल देख सकै छी। आओर एहिके लेल सरकारके सेहो जतेक जतेक प्रशंसा, जतेक धन्यवाद देबाक चाही से कम नहि। एहि अङ्कमे एतबे, अगिला अङ्कमे फेर चलै छी कोनो एहने नवीन चीज जतऽ कतहु भऽ रहल छै तकरा खोजैके लेल, तकरा जोहैके लेल। ता धरिके लेल जो अपने सब चैनल यूट्यूब पर देख रहल छी, सब्सक्राइब नहि केने छी तऽ एकरा कृपा कऽ सब्सक्राइब कऽ दियै। मैथिली मीडिया बढ़तै तखने मिथिला बढ़तै। आओर जँ अपने सब फेसबुक पर देख रहल छी तऽ एकरा शेयर आओर लाइक केनाइ नहि बिसरब। बहुत बहुत धन्यवाद। जय मिथिला, जय हिन्द।